जनउके जे छै उपनयनके तैयारी शुरू भऽ गेल छै। ककाजी ओहिठाम छै, देखै छियै रंग पेंट भऽ कऽ एकदम टनाटन भऽ गेलै घर, कते सुन्दर लागि रहल छै। वाह, इहो मे ई सब दुर्गा पूजा मे भऽ जायत। ओ छागर छै करिका, ओ पैघगर छै, एकरे बच्चा छै तीनू? नहि, ओकर बच्चा। देखै छियै कते छै तऽ 3 4 3 7 2 9 2 11 टा एखन पूरा क्रिकेट टीम है अहाँ लग। या बौआ फोन करते गुड़िया ओहि राति कहलियै तऽ कहलकै। एह, तऽ एते दिन अहाँ जे 4 दिन के लगेबै, 20,000 कहै छै तीनू के ने? वाह, गर्दा उड़ा देलियै। ओहिठाम हमरा छागर नहि पटल, कियाकि छागर के रेट तते कहै छै जते गाय के रेट रहै छै। यौ, छागर ताकैत ताकैत बस्ती मे आबि गेलहुँ हमसब। कएटा छागर है रौ? एकटा कहलक बड़का छै, नहि रे? चल। एकेटा है। हैया हैया, ई तऽ बकरी छै। ओतऽ छलै छागर एकटा, ई छागर दिया कहै छलै। नहीं नहीं, वैसा नहीं मतलब छै ने, जे उचित हैत से कहि उचित देबै। है, हम तो आपको कहा हूँ कि जो है अपना ले ले लीजिए, दे दीजिए। देखियौ कोन रास्ता सबमे लऽ जाइ छै रौ भाय। हँ, इम्हर कोन जगह पर लऽ के एलै हे रौ? तकियौ ने। सब चारू छागरे है। हे भक, खस्सी छै तऽ छागर छै से बौरा गेलै।